नागरिकता विहीन संघर्ष समिति तत्काल नागरिकता विधेयक प्रमाणीकरण कर उपराष्ट्रपति समक्ष माग केलक अछि। रविदिन समिति के अध्यक्ष इंद्रजीत साफी सहितक नागरिकता विहीन सभक टोली उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन से भेंट क ज्ञापन पत्र बुझौलक अछि। रविदिन समिति के अध्यक्ष इंद्रजीत साफी सहितक नागरिकता विहीन सभक टोली उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन से भेंट क ज्ञापन पत्र बुझौलक अछि। टोली राष्ट्रीय अभियान बनाकर नागरिकता संबंधी मांग कर रहल अछि। ओसब बीतल रवि दिन राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी के समेत स्वकीय सचिव मार्फत ज्ञापन पत्र बुझौने छल। दुनू सदन से विधेयक पास भ गेलो पर करीब एक हफ्ता सब राष्ट्रपति कार्यालय में जाकर विधेयक अड़कला के बाद सशंकित बनल नागरिकता विहीन युवा सब तत्काल ई विधेयक प्रमाणीकरण कर मांग कर रहल अछि। तहिना ओ सब निर्वाचन आयोग में सेहो ज्ञापन पत्र बुझौने छल। चुनाव के मिति घोषणा भ चुकल अवस्था में नागरिकता विहीन सबके मताधिकार देल जेबाक चाही मांग समेत ओ सब कर रहल अछि। बीतल रवि दिन प्रमुख निर्वाचन आयुक्त दिनेश कुमार थपलिया के समेत ज्ञापन पत्र बुझबैत विधेयक प्रमाणीकरण भेला बाद लाखों नागरिक नागरिकता पाओत त्याँ फेरसँ मतदाता नामावली संकलन करबाक चाही समेत ओ सब मांग केने अछि। नागरिकता संबंधी विधेयक प्रतिनिधि सभा आ राष्ट्रीय सभा से समेत पारित भ चुकल अछि। यद्यपि राष्ट्रपति से प्रमाणीकरण होबऽ बाँकी अछि।